हाँ। घरे में रहबै कि जेबै न्योता दिएला? सब गाँव के न्योता नहीं देबै? एमहर सामान सब तऽ सबटा आनि देने छै, खाना चढ़ेबै तब ने देबै। तऽ खाना भऽ जेतै, अहाँ खाली ने अथी न्योता दे के आउ ने। ई अच्छा खाना ठीक है, में जाइ छी अपना टोलबैया के लऽ कऽ हाँ। आ चूल्ही नेबार कऽ दै छी। चूल्हिए कर दियौ। कहले चूल्हा रहतो, जल्दी से टोकना चढ़ा। होतै। टोकना चढ़ा महर नप देना। एकोटा के नहीं छोड़ब, कहि देलियै। ओ तऽ ठीक है, तिलौरी पापड़ सब तैर लिए है कोठी पर आओ। से हम बाद में तरब, पहिले हम खाना चढ़ाए। अच्छा भोज कऽ लै छी। रे या ठीक छै रे, रे या ठीक घरे कोई नहीं है। अबै छी ये सुन ना, ये ने कथी भेल? ये निया ने। कैला हल्ला कर छौ ते? आइ हमर बियाह के साल गिरल है। साल गिरल की साल गिरा? वे है तऽ साल गिर पड़लैया तऽ वही के भोज करै छियै। चूल्ही नेबार नता हो जमे गोराई है। चूल्ही नेबार? हाँ। ए, या दिन बढ़िया बात। हाँ, बधाई दी है, जाइ छै दोसरा के। सुना ना। हाँ। शादी के साल गिरा मुबारक हो। Thank you, thank you, खुश रह। आ गिफ्ट लगाबो हम। होतै। ए, एकर तऽ गेले। अरे भोज खाओ गौआ हमार हो। काका है? हाँ। घरे कोई नहीं है? कलकतिया वाली है। तखन का कह दह काकी के हाँ। आ तोरो सब गोरा के चूल्ही अनेबार दै छियै नता, अभी हमरा घरे खाइ ला। होते ठीक है। क्या बजे है? 11 बजे। 11 बजे? हाँ। होते चो। या भी है। होते। काकियो के कह दिया। होते कह देबे। होते ठीक है। हम अभी दोसरा तक कहै छियै। हे रे, अरे तोरा नोत दै छौ, अभी हमरा घरे। हाँ, चूल्हिया नेबार ठीक है, ठीक है, घरे नहीं जाय पड़ती, गोर दुखाइया। हे कलकतिया वाली, सुनू ना, आइ खाना नहीं बनाब, आइ भोज है लडुआ घरे। गाय दैया गई गाय ट्विंकल छे, my कता है? घर में। हल्ला करता। माय गई माय। यानी या भौजी ए। ये लडवा छी? हाँ, कहलिया कता गेलै भैया? नहीं घर। कहलिया हमरा घर के चूल्ही नेबार नौता भेल। कथी के यै? बियाह के साल गिर पड़लै आइ। ये हाँ। सालगिरह के? हाँ, तऽ साल गिरलै आ तऽ कहलकै जे ओहि पर के उत्सव में भोज कऽ दै छै टोलबैया के, ताहि दुआरे जमे गोराइया। हाँ। तऽ अहूँ अभिया बेटी। माय के हमहूँ जेबै भोज खेला। हाँ, हम अपने बेटी के लऽ जइबै। कतऽ गेली काकी यै? घरे कोइ नहि छै यंसा? कथी कहै छो? कतऽ गेलौ माय? माय गेलै नानी गाम। तऽ बाउ कतऽ गेल? बाबो गेल है। तऽ एना कोन तो अकेले छी? हाँ। तऽ आबि जे सवेरे सकाले, हमरा घर के चूल्ही नेबार नौता हो। भोज? हाँ, भोज है, भोज खाय ला यही है। होते अइबो। साल गिरलैया तै पर भोज भेलैया। होते। ये करिहे। हाँ, हम अकेले छी, खानो नहीं बनबऽ पड़तै आइ। गै दैया गै, चलते चलते हमरा गोर दुखाइया। ये कतऽ गेली यै? कतऽ गेल बुआ माय? नहीं छो घरे। खुशखबरी लऽ कऽ जखने अबै छै सब घर से गायब भऽ जाइ है। कथी खुशखबरी छो? खुशखबरी है जे हमरा साल गिरलैया, बुझलही? साल गिर? हाँ, बियाह के। तऽ भोज करै छियै, चूल्ही नेबार नौता दै छियै, ओह अभिये सब गोरा खाइ ला। होतै। ये बियाह करिहे। माथा दुखाए हेबो तैयो चलि अबो। माथा दुखाइ है ते भात दाल तरकारी है, अभिये खाइए, कोनो खराबी नहीं करतौ। आ माय के सेहो कहि दिए। होतै। होतै। गे कतऽ गेला झुमकी गै? कथी भेला? अइया छी? हाँ। कतऽ हो माय साहब? माय साहब नहीं घरे। भैया भौजी सब कोई नहीं है? नहीं। हाँ। चूल्ही नेबार नौता भेलौ, अइहे हमरा घरे भोज खाइ ला। अच्छा, कते बजे के? 11-12 बजे अइहे। अच्छा ठीक है। होतै ठीक है, जल्दी से आबै जाइ जी है। जब आइ भोज खाइ। आइ दुनू मतारी बेटी कोस के खाय, बुझलही? हाँ, घरे खाना नहीं बने। हाँ, काल्हि दिनो लागी आ पारस लऽ जेबै। ये अंशा, अंशा, आइ ये चलू ने भोज खाइ। हाँ चलू ने, अहूँ के कहली? हाँ, हमरा कहने छलियै। तब अगतिये छी तैयार भेल छी। खाइयो लेबै आ राति ला भातो लऽ लेबै। हाँ चल ने। हम किया छोड़ि के कहि दै छी? हम कथी कहलियै, कनि बड़का बर्तन लऽ लै छी ने, आ कते दिन भनसा नहि करबै, अपन भुजि भुजि के खैबै ने। ढिमकी गे। ये ढिमकी, चल चल ने ने भोज भोज खाइ। खाइ, चलू ने। ई सब कोइ के कहि देने। हाँ, चूल्हिया ने बारलहुँ तऽ अपना माय सब लागे नहीं अनबै। हाँ चल ने, ओहि दुआरे एतेटा बर्तन लऽ लेली। अइबो न करे है, जब भोज खाइ ला यार। झुमके छोरी कतऽ गेली गै? यहाँ छी। भोज खाइ चल ने, तैयार चल छी? न, चल। चल भोज खाइ। चल। ये झुमकी, एगो बर्तन लऽ लीती तऽ नहि होतियै? एक गिलासे काफी है, चलू। बारह में भात धरती। ये चलू। चल चल, आराम से चल। हाँ ठीक बा। हां पार निकाल ना जल्दी रो। चल ना भोज खाए। ए आइ रो हैं भोज खाइ जाइ छी झरा फिरा की कहै छ पेट झरे है के कले जाइ छै खाइ तैयो खा ले छी भोज है लडुआ घरे हौ। आयो काका इतना के बर्तन बात नहीं बुझली। देखी ओहन तऽ हम भोज खेबे करबे। हाँ। आ हमर कलकतिया वाली है ने से बीमार है तेका लागी लऽ जेबे। देखो हमरा घर में केओ बीमार न है। हाँ। लेकिन हमरा घर में जो पूजा रहे हाँ। त लडुआ रहे एते पारस लगे ओइ जो हमर बर्तन सब नहीं छले मजल तो कुकरे ल लेले। चल रो चल कुकर में की होए सीटी लगेबी? नहीं हो एमे पारस ले भाई। चलो ना चल के छोरी जल्दी जल्दी छटक के हम त अत्ते खेबे के दैया सब गे नीक नीक सामान सब बनल होतै। जमा ये कते टा के बर्तन है आइ खोले ले जाओ आइ भोज खेबै कते भोज खेबै भैया व्यवस्था है सब में भाई बर्तन सब ए बैस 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 बैठे जाय गदिया के मां तोहर मतार नहीं आलो गई हम सा। आ काकी कहाँ एलै? काकी के बहुत सीरियस छै, मन खराब छलै तै दुआरे कहलकै पारस लऽ के अबै ले। ये पारस के या ई हमर है ई उ के करबते बड़का ई हमर है। चुनही रे बार कहलिए ना त धिया पुता के लागी अपन 3 दिन 4 दिन खेते तैला ना केलके। देखो सुना भौजी ये हमर हवाई में मार रख दे। ओ त हमर भौजी ई केलौ के मालूम है सीटी मारते ने से सुनबै ले सीटी मारते। अब अच्छा पहिले अपना पेट पूजा करू। हमरा माय लागे धो दे। ए ए बाबा बुच्ची सब एक साइड रह न हमरा सब के एक साइड रह अपना सब एक साइड बैठा के अरे रामोंगिया हवा ए बढ़िया ना बनबै छी ला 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 झाड़ू कत हो झाड़ू कत हो की के है हां तब कमिया पता पता हम पता हो ये देखी कने दाल चढ़ल के ये पापड़ पापड़ तारू ने ये ये तोर अछि रुकना आराम से रुक जाओ जल्दी भ जा आराम से आयो लडुआ भैया। हां ओढ़नी नहीं छूट लगा तोरा हां ये अरे वो ना केला पहिले खो ना हट ना ये फूल वाली मां सुनो ना उ हम बाटी नहीं आनने छियै तै में दही ध देबै बुझलियै आ गिलास में दाल। अच्छा ठीक है आप कथि करबै चुल्ही ने मार देने छी ये फूल भौजी ओकरा कनी कमे देबी पेट झरी ओकरा गप्पिया करबे तो ना पता ला पता ला पता यार दाल दाल चढ़न छै दाल पहिले उतारू ना तो दाल हम तोहर बाप के जोन से उतार के लेबे उठा के आ ये सब चीज हम कहलिए अहाँ एकटा काम करबे त देखिए हमरा वही ना टांग दुखाइया गाय बोरा के बोरा तरकारी लाओ चाउर लाओ दाल लाओ एगो दाल उतार करबे त बदल के पता लिए तरकारी हम नहीं है जरूर हम हमरा सरे लड़ाई कर से कह दै छी तो माय के किया की झगड़ा कर छै अपना में माय बाबा हल्लुक हल्लुक काम ही मगिया हमरा खोज। हां गाय हम खोज छ बेसी मगा खत्म मुंह हम तोड़ देबो मुंह हम तोड़ देबो तोरा बेसी भोज करै छै बेसी त भोज करै छै बेसी यानी भोज रेडा बनबै छै साल गिरा रह तो 2 लाख रुपया तो लगा देबे हमरा एमे तो कथि अहाँ कथि कहने छले हमरा बियाह काल में सोहाग रात में कहने छले हम तोरा हर एक चीज मनेबो बर्थडे एनिवर्सरी सब चीज मनेबो। हां त त मनबै नै छिया कैला मुंह चढ़े छै के दाल उठा के अनबे नहीं हम अनबो नहीं अनबो के बाकी है तिलौरी तारे के बाकी हां त तोहर बाप के जान छिया तो के नाम नहीं ले हम कह देलिए हां तो हमरा तो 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 हुने बेसी ए हे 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 एक दैया अरे जा हटा हटा वनी तो सब तो बचा बचा बैठल रह जाओ तो बैठ बैठल रह तो भोज खिया वाला बजल हो करला खियावे छिया ना पहिले फरछावा दाल तो कथि बुझै छी तो हमरा मारबे त हम मार खा लेबा मार खा लेबा चलो चलो जखन त कपार हम झाड़ देबो हम तू हमरा मारले है त मारबौ ना तू हमरा मारले रे काकी मार जा मार जा मार जा भैया खबर कर खबर कर देखी हे हे जा भैया कैला मारैया हमरा कैला मारैया देखी कोन एकरा बजर गिरलै देखी त देखी त तो मार दे तो हमरा मार दे हां बजर गिरा मोना घा धरा जमा जमा तो छोड़ू ना यहाँ से बड़का बाप भाई के खेनाइ के कार्यक्रम बढ़ाना गाड़ी तो पहिले हमरा फरछावा ना देबे करबो ना कैला कथि तो बुझै छी तू कथि बुझै छै रे काटी वाला रे रावण के बेटी छै एक मिनट रुक एक मिनट रुक गई दैया गई तू सब भोज खाने बजैला हां ओते देख ने कते आदमी टलिया गेलो। कत गए कोई गए धो छी कह के तो हमरा मारत, तो मारा भला, तो मारा भला कपार हम झाड़ ले हमरा छुले तो बात गिरा देबो। तोरा बच जा, तोरा कोई फुटा तोरा तोरा कोई फुट देतो गाड़ी वाला। छोड़ू नहीं जहन कठौता नहीं आते हन पकड़बे ठनका गिरा देबो। तोरा ठनका गिरा देबो। तोरा गाली लगा तो यहने भोज करबे गए, भोज करबे। क्या हम तसला तो भोज में तसला छे यानी भोज ने मनबे छै के तोरा बाप मोरी उनटा भर काउंटर चिचियाइ छै, चिचियाइ छै भर गवा के बीच तो हमरा बेइज्जती करै छै। तू ना बेइज्जती कर, तू ना बेइज्जती करै छै। हमर उसनल हा भात जियान भेलो तोहर मारल मतार के खियब। ये कोई आदमी ना बिना खैले गेलो घर से तो तोरा हम कुटी कुटी काट दे, काटता कुटी कुटी काट दे। भोज है की केना है तो केना बजा के बैठा ना तो अहाँ बैठो ना बौआ, भोज खाइए के ना कोई काका तोरा बैठ। एहन भोज बापो दिन दिन नहीं अहाँ खेबै तोरा बैठ। नहीं खेबै, पेट भरि गेलै हमरा। चल ले किराय खून नहीं करब कहमा जाय दे एहन भोज। हां तोरा लागी बनैने छै जियान भेल त हम देखो कथि करब। गोर लगै छै, गोर लगै छै, गोर छेबे गोर लगै छै। गलती भ गेलै, ये धोछी बात नहीं बुझैया नहीं टा के बात में जब भागि जाबा पूरा भात और दाल सब हमरा नुकसान भ जाय। नुकसान एक बेर मान ले, आप झगड़ा नहीं कर खुद नहीं, पहले हमरा सब खिया दा की जा बैठ पता पर। ये ये हमर छिपा लटाउ ने धा दू ना। ए भाई दो यही ना अहू छी ना। झगड़ा नहीं करू कह देलिए, खाइला बजै छी अतिथि सब के। अच्छा ठीक है, स्थिर सा स्थिर सा। हां पापड़ तिलौरी छने तो पता परस कैला। हां गे तो पता परस है कि हम पापड़ तिलौरी छनी तो दाल के लेते हम नहीं लेबे दाल। गए त कोन बार का पहाड़ ठहले छै गा तू बार चिकन काम कर हम पहाड़। अरे ए भाई तू हमरा लेबे आओ आओ दादा या गे मर गेली गे गे मर गे मार पूरा छोड़बा छोड़ा काट के के मर गए आ गे मर गे मार गे मर गे मार गे के ये बासरी का हाला को यहने आनी भोसरी तोरा हां बदल आ गए आनी भोसरी हम जाई एकरा कहे साल गिरा पारा औकात नहीं छल ह गइला हमरा संगे बुझला भोज खाए। सुन भात दाल नुकसान होतै हमरा घर भोज नहीं खेबे हम सब जा। है बैठा ना बैठा ना, भात दाल नुकसान हो जतै। भात दाल की करिया ससुराल पठा दे, ससुराल पठा देबै। हां हमरा सब के भोज खियावला आइने छल आनने छलिया कि मार पीटा देखावे ना। या भाऊजी या भाऊजी तोर भात पाइन आप कटबो। अभी तक साँझ में क्यों नहीं खाना घर बनेने है, तोर भोज के निमंत्रण छलो तै दुआरे आप सब भूखले सुतता है। आगा भाऊजी हमर कलकतिया वाली के मन खराब है तै बार खाना खाली नहीं बनबै ले आ तू तार जीवन खा दे। आ त वना खाना मार बोना बो हमरा कम मारना चाहिए साल गिरा ना आइना मारे के भोज की बैठा। या भाऊजी तोरा सब के मुंह कखरी कहिया देखबै आब गे। छोड़ ओइला सब मुंह देखा नहीं आबै छै। हट हट ए हैप्पी एनिवर्सरी हला चल साल के कहाँ दिन गिर रही होई। चलू ये भौजी चल एनी भोसरी मनाओ के एकरे कहैयो साल गिरा पर कीड़ा बना क तुरल कहू हमर। आ भोरे से कहै छलैया ये तरकारी लाओ दालि लाओ सब चीज अनलियै ओते निमन से बनलै। आ भरि गौआ के बजा क साल गिरा पर देलकौ धुमकइए गे। ओहो आ जम्मे भात हमे भैया कट्टी के ठूसबै मुँह में। कतऽ गेले तो गए